कंकर चुनी चुनी महला बनावाली, लोग कहे घर मेरा ए राम, ना घर तेरा ना घर मेरा, चिड़िया रे न बसेरा ए राम। बिजली छी? हाँ। कनि सुनू एनी आउ। आ, कतऽ रहि गेली? आउ। कथी भेल? नहि कथू, कथी रहली करैत घरमे? ओछाइन सबके झाड़े बिछाबै छलियै ग। कथी भेल? अहाँ से एगो बात रहल करे के हमरा, जरूरी बात। कहू ने, कोन जरूरी बात है? बात ये है जे अभी घर दुआर के मलकिन यहाँ भेली, जे काम धंधा सब रहै छै से अब सब तऽ अहीं देख रेख करै छियै। हमरा कते, हम सब मरद आदमी छी, बाहर कमा उमा के भेजब है कि न, से अपन हिसाब किताब से घर के चलायब, बढ़िया से रहब। आ बौआ है एगो, अपने बौआ समझ के ओकरो रखबै। केहन बात अहाँ बजै छियै? सौतेलिए बेटी है तऽ की भऽ गेलै? ओकरा अपना बेटी लेखा मानबै ने, कोनो चीजके कमी कमजोरी नहि होबऽ देबै। हम अपना बेटिए के वजह से अहाँ जोरे शादी कैली, ताहि लेल हमरा घर परिवार के नीक से राखब आ कहियो समाज से ई न सुने के मिले हमरा कि अहाँ हमरा बेटी के दुख दै छी। सब गोरा हिल मिल के रहू घर में। अहाँ ई बात सब लऽ कऽ चिंता नहि करू, अहाँ हमरा पर विश्वास करू ने। आ गेलै। चलि ले बौआ, बैठा बैठा। बस कतऽ गेल छल बेटी? घूमे गेल छलियै। अते रौद में तोरा मना केने छलियौ ने, रौद बसात में नहीं जेबी घूमे फिरक लागी। देखी त पसीना से नहा गेले, मुंह कानी कारी भ देखियौ गेलै। ना, देखियौ ना, राति में कहै छी मच्छरजाल लगा के सुतिए, बात न रहिए बुझी। देख तो भरि गालू मच्छर कटले। रौद बसात में बौआ के जरूरी नहीं है, खाना खा ले आ घर में जो रेस्ट कर। बाप रे बा, कते मानै छै हमरा बेटी के हमर कनिया। भगवान करे सब दिन ई सब एहने मिल के रहे। उठ चल, खाना परस दे छो, खा ले त। ई खाना पीना में सब कमजोरी ना कर ना देने। ध्यान से खियाओ एकरा। हम अबै छी कनी गाछी में से, आम गाछी में से। आ होते जा, आ बेटिया। बम बम छै। हाँ काका। भने भेट गेल। अरे कहाँ दिन तो बियाह कैले है? हाँ। हैं तऽ हमर खोजो पुछारी ने, भोजो भात नहीं खियेले। कथी कहियो काका, एते हड़बड़ी में बियाह कर लेली न कि और आरो आरो बात हमरा दिमागे से उतरि गेल बुझला, लेकिन भोज तोरा हम खियब। अरे कोन जरूरी छलो बियाह करे के से पहिले कह। तू तऽ बुझते छह काका, हमर परिवार गुजरि गेलै आ शादी जे न करितियै तऽ हमर घर आश्रम केना चलतै? खैर कैले है तऽ कोनो बात नहीं, ठीके है, लेकिन हमरा डर एकटा बात है। कोन बात के? जे कैले है तऽ केहन कैले है, हरा शंखनी कैले है कि बढ़िया हो? तोरा बेटी के बाद में दुख तो नहीं देतौ? नस तेहन न है, देखी छी घरो रहै छी ने, बाप रे, हमरा बेटी के आ हमरा परिवार के तते मिलान बुझाइ छै, मतारिये बेटी रहे कनिको न, बड़ा संगे रखी छै। हाँ तऽ अखन रखै छौ, लेकिन बात बात की होती नहीं से ई तोरा हाथमे, केना कऽ कऽ तो रखबही बेटीके, केना देखबे। आ बेटियो आब तऽ बियाह करब, 2-4 बरिसमे बियाह करवला भइए जेतै। हाँ हाँ। हाँ, ओ सब सोच विचारि कऽ कनि अच्छा कनियाके हे देखबी तऽ हिसाबे से बाकी भविष्य हम काटि सकबै, जेना भगवान होते लिखले तेना तऽ होइबे करतै। भगवान नहि लिखै छै रे, पहिने अपने रहै छै ठीक तऽ भगवानो लिखै छै ठीक। काका, एहि सबके टेंशन तू न ला, हम बुझै छी हमर परिवार केहन है। हमरा न बुझाइए हमरा बेटीके कहियो दुख देतै। आ ओना समाजमे छा तऽ तोरो सबसे राय सलाह लैते रहब हम हमेशा। तऽ होतै, कोनो बात नहि, लेकिन बौआ रे, हाँ, भोज तोज खिया दियही। हाँ। कम से कम जाति भाई के तऽ खियाबऽ पड़तै, टोला पड़ोसा के तऽ खियाबऽ पड़तै। न कहै छियौ ढौआ कौड़ी कनि ओटी अबै छै आ तब एक बेर भण्डरे कर। हाँ हाँ, बहुत बढ़िया, बहुत बुझलियै ने? बढ़िया। हाँ ठीक, जा तऽ जा। जो अथी मलाई खाइ है, मलाई सब घास आ नेरी सब एक बराबर कऽ दै छै, मुझौसा मुझौसा जेना कि करे पड़े तब ने काटि काटि के लबै छी हम आ भीड़ पड़े हमरा। ये अहाँके मन में कथी है? ढोबा देवे की बेईमानी करे के विचार है? आइए, अहाँके एक दिन कहै छी तऽ समझ में ना आबिए, दौड़ दौड़ के दूरा पर चल आबिए मुंह उठा के, जहिया होतै है देब की ने। कथी अहाँके कर्जा हम खेने छियै आँय कि सब दिन अहाँ दूरा पर तारीख ढोइ लए आउ आँय? नहीं दिएगा तऽ साफ साफ कहू ने, नहीं देब। आ अहाँके कर्जा हम खैले छी तऽ एकर मतलब की अहाँ दौड़ दौड़ दूरा पर आबि अहाँ गाड़ी बात देबे लागी? ई जेना फोकट में ढौआ लेल रही, कर्जा पर देले छी, टाइम से देब। अब तोरे सन सन लोग केना नहीं देत रहे। हे गे कहला तऽ मुंह फोड़ देब हम, हमहूँ रे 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 कहब एकरा, ये कह जाई के कहे देखता। तू सही सहजे मन से नहीं बात माने वाली नहीं छे, तू थुथुर छे बुझलिए। तोरा सन सन के चौकी में जे घसीटबे नहीं तब बाइन छोड़बी की। हे जाओ ना पुलिस लागिन जाब से ब्याज पठवा ले ले छी जहिया होत तहिया नहीं देब। अहाँ के इतना सब बात समझ में नहीं आबैया, दौड़ दौड़ चलि आबै छी दूरा पर। ओले सन सन मोर ठिठुर रहे ने त चाटि के बैस जाए ओने गर्मी देखबैत रहे, रुक तोरा हम देखाबै छी। ए जो जो देखै छी कथी कऽ लै छै, देखबी छै काम ना, एकरा देखाय वाला ना है कोई, हमरा घर वाला ना है, हमरा समाज नहीं है, देखा देबी एकरो कनका। हेलो, शादी कऽ लेलकै, ओ बहुते बड़का मिस्टेक कऽ लेलकै। जी जमा चीज हमरे पर छोड़ के चल जाए है मर्दाबा, जतऽ जाइ है ततऽ सटले रह जाइ है। माल जाल भूखे मरि गेलै, सानी और लगा के जेतै तऽ नहि हेतै, आ सेहो ने बुझतै, चट्टे चलि एबै जतऽ जाइ छियै ततऽ से। आ यौ कैला छै मुँह कान लटका के बैठल, कथी भेल से? यौ कथी कहू, जीजा दोसर शादी कऽ लेलकै। आँय आ यौ सही में कऽ लेलकै बियाह? यौ कथी हम झूठ कहब? यौ दुलारी छलै तऽ नहि करितै बियाह भी, यौ सतबा मतारि के कर के होइ है? वएह तऽ कम से कम एक बेर सलाहो विचार लेबऽ के चाही ने। अपन आब केना हेतै दुलारी के, अपन बियाह दान करि लेतै आ तब करे के छलै मन तऽ कऽ लेत बियाह। यौ एगो बात कहू, सतबा माय सतबे होइए बुझलियै, दुलारी के अति लाबि लै छै। कोनो जरूरी नहि है राखे के केकरो धिया पुता के, अपना एगो बेटी है भेल तकरा पेतबाल कर ही ने सके है का, आ फेर एगो बोझ आनि कऽ राखतै। यौ केना अहाँ बजै छियै, केहनो है तऽ अपन भगिनी है, आब हम नहि ई दुख घड़ी में साथ देबै तऽ के देतै दोसर कोइ साथ? अहीं जलमौने छियै से अहाँके टेंशन है? आँय तेना इएह जलमौने है, ई औतै घरमे तऽ बुझलू कहि दै छियै हमही घरसँ चलि जायब, बेटीके लऽ लेब आ चलि जायब, रहब अकेले ओकरे लऽ कऽ। यौ अहाँ केना बजै छियै, एहनो कोन बात भऽ गेलै आदमी आँय, जब ओकरा समय पड़ल है अखने अपन आदमी ताहि दुआरे कहै छी ने। अहाँके जे कहली ने से कहि देली, नहि औतै ओ घरमे तऽ नहि औतै, जे कहि देली ओ एकेटा बात हमर रहै है, झूठो के नौटंकी करने है। तब कहे कि सतवा माता सतबे होई, अपने दुनू प्राणी घर में बैठ के आराम करी आ एकटा नाइटा बच्चा से काम कराबि रहल है। माँ ही ओकर सतवा, लेकिन ओकर बाप तो अपन है ना, लेकिन ओकरा बुझऽ के चाही कि केना ई सब करे। गए बौआ, तोरा कते समझायो बेटी, तू ई काम धंधा नहीं कर, तू पढ़ाई लिखाई पे ध्यान दे ना, ई अंगना घर के काम काज जे है से हम देख लेबे। ला त नहीं माय, हम बैठले छलियै तऽ देखलियै अंगना घर ने लागल तऽ हम कहलियै बाहर दै छी। देखी बेटी, तू बढ़ के छे खाली एते बके हो गेल, बाकी छे तू धिये पुता के जहिया न रही घर में कोई करे वाला तहिया रहले काम करी तो कोनो बात। अब तो तोहर माय भेलो, तोहर माय सब काम कइए देत तो कैला रहे छे काम करी? माय कहियो काल हमही काम काज कऽ देबै तऽ कथी भऽ गेलै, तू तऽ हरदम करते रहै छै ने। कोनो जरूरी नहीं है काम काज करे के लागी, हम छी काम काज कऽ लेबै, नाश्ता बना देन छी, रोटी भुजिया जो खा लिए जो। तऽ के कहै छौ गे बौआ, माय के हिसाब से चल, जे माय कहै छौ सेहे कर बुझले, आ अपन मनमर्जी बेसी न कर। ले जो लाई ला जो नाश्ता कऽ लिए जो। तऽ हाथ में सटा देलक। तऽ अहाँ तऽ चिपकल रहै छी, कनिका घुसे के रहबै तैयो होतै नहि। अच्छा अबै छी। आ कतऽ? आम पर दवाई छीटे के बाकी है। ए जाओ होते जाओ। हम तऽ सोचै छलियै सतवा माता है तऽ हमरा भगिनीके दुख दैत होतै, लेकिन नहि, बहुते नीकसँ रखै। इहेके काम है, सब दिन एहने रहै। चंदन बाबू। हाँ बाबू, कतऽ गेल छलियै? अही लए आयल छलियै ग, भगिनीके भेँट करऽ। ए तऽ भगिनी से भेंट केलियै? भेँट तऽ नहि केलियै बाबू। आ सुनली ग, जीजा दिया बियाह केलकै, बुझलियै? तऽ ओहिमे मनमे शंका छल कि भगिनीके दुख दै कि केना। तऽ जाके देखली ग दुहारे पर से, देखली ग बड़ बढ़िआँ, तऽ हम रिटर्न भऽ गेली। ओकरा भेटो नहि केलियै, नहि घरमे गेलियै। ए तऽ दूरा पर से अहाँ केना घुमि गेलियै? कमसँ कम देखतियै, भेंट करितियै, बात बुझतियै, तब ने होइतै। हम एना कहीं सोझे घुमि कऽ चलि अयतै। ओना शंका तऽ हमरो सबके बुझाइए। अखन तऽ बड़ बढ़िआँ छै, आ बादमे की होतै नहि होतै, ओ तऽ हम नहि कहि सकै छी। भगवान करै जे नीके रहै, जहिना अखन है तहिना बढ़िआँसँ रखै तऽ नीके बात छै। ई तऽ सहिए बात कहै छियै, लेकिन कथी कहू, अहाँसब तऽ एकठाम रहऽवला आदमी छी, हम तऽ नहि रहबै। कहियो एहन कोनो बात बुझायत नहि तऽ जाके समझा बुझा देब। एक जगह हमसब छी तऽ गलत देखबै तऽ हम समझेबै बुझेबै, लेकिन हम छी टोलबैया, अहाँके तऽ भगिनी है अपन। नहि कहियो मानि लिअ जे दुख तकलीफ होतै नहि, तऽ ओ भार तऽ अहीँ पर पड़त। तऽ ई बात सब अहूँ बुझैत सुझैत रहब। एते बाबू, नहि कोनो बात, कनि देखैत रहबै, कनि हमरो जाय पड़तै। भोजन कमसँ कम कऽ लिअ ने आब। नहि, कथी खा के आले छलियै ग, अभी नहि भूख लागल। अच्छा, हेतै। हेतै लिअ। चल।